कथी कहै छियै? खेत से भागि छोड़ देबै, जेबै। हम ओहिना जाके बैठल रहबै यहाँ के मुहला। पूछी ने केना की कते में देतो की करतो। कहने चली ने जब बेचबै बरद। दूध भरना हमर रेवड़ी छोड़ा लेलियै। हाँ, चल। उ नहि कहलियै ने बरद बेचबै बरद। ए, दुईटा छेबे केल छै, हमरा कथी करबै हम? हे तऽ दुईटा तीनटा तहूँ रोपि दिहे अलहू के दांग हम। नहि लेबै तऽ नहि लेबै। एना एना कथी लए करै छी? बहिन छै कोनो नहि सुनै छियै? ओते जोर से कथी लए बजै छी? कहलियौ तऽ नहि बेचबै खेत तऽ कथी के माथा फैची? ए फुलचबी, सबटा बूटी ओल देबै निठा से। बूटी में आलू के बिया घोसिया जाइ छै, ओकरा तऽ नहि जनमै छै। हेतै हेतै। कोन खेत ल लेलकै बूटी बोला करे जाबला? दुनिया भर के बूटी रहै खेत में। हाँ, कथी कहै छै करे जाबला? जोतै लए कम सम चिचिया है बेसी। तो केहन खेत केना के लऽ लेलखिन से कहै तो। ए, कनिया अधला खेत छै, देखो तऽ केहन सुन्दर खेत छै। एहिमे तऽ कहै छै 50 मन आलू हेतै। खा लेतै आलू 50 मन, देखबै। हे। 2 मन तऽ चोरवा के बच्चा सब चोरा के लऽ के चलि ए जाइ है। कथी लए गारि पढ़ै छी? कथी लए लोक धिया पुता के गारि पढ़ै छी? भरि दिन एहिठिना चुपचाप काम रहबै। कर, बूटी वाल भी से नहि छै, हल्ला करैत रहै छी। हाँ, बहिरा अनरा न तो करे जा बोला। कोन तो बहिरा का सुनबे न करे है। सास पुतोह कुछ गुदुर गुदुर करे लग तो बहिरा के कान चनक चनक सुने है तो। कथी कहै छी? हाँ हाँ अरे हाँ हाँ हाँ। ये my, ओकरा कुछ बहिरा के जाके समझातुन। कहै छै नहीं ने बहिरा दौड़ल अबै है। तू तऽ कुछ बुझबे न कथी करै छौ। कहै छौ बाप मायके? वाग में जाके हरौ की कहै छौ उ तऽ कथी कहै छियै? नहीं कुछो कहै तऽ छी। काम कर नहि होइ छौ। हम रौद में सक बहिरा अनरा कहीं का का पर जरुआ सटि गेलै। कनिया ओला न कपार में कत से धधौआ। हाँ, एते हल्ला करबह तब हेतै। ओला न चढ़थिन आ बाप के रौदो लागि गेल। बाज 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 बाज, एकर बेटा हमर मौस लैट गेलै या दुबरा गेल एकरा चक्कर में। कह दाँत हर जोतै छै हमर बेटा दुबराइ छ तोही। आँय? माटि के जरूर भूख हमर उखाड़े बेटा में जोतै कोनिये छै। भीड़ छै ऐ? कथी कहै छी रे? बाहो दादा हो दादा, गई माय गई माय। ये कथी कहै छियै? ये नहि कुछो कहै छी, काम करू ने अपन। कहै छियै यो ने यो ने। हमरा जे बेसी पीत मन जरेबे तऽ अखनी ते खेत से भागि छोड़ देबै, जेबै। हम ओहिना जाके बैठल रहबै यहाँ के मुहला। हाँ काम करै छै तऽ काम करू ने, ओहिना कथी लेबै हम? हे बहिरो कहि के हमरो नहि बोझल तऽ मुस के मुड़ी जखन थुरि देबै अखनी मुँह के। नहि मुँह सड़ि दैयै प्यारबा के मुड़ी जखन तऽ फेर कोइला। मौस लाबि देब साथ कुमा। आ आ आ आ आ आ आ हे एवरी देव आलू मसूर हे रोपि दै छियै ने, लोग आय शायद करतै हम घर लेबै। तुरंत वही पर से पियाज रोपि देबै। पोरका पछुआ गेली, हट सबटा हेमे खा गेल रहै। एवरी they आ आ आ कनि हट ले रह। करे जा बोलो ये ने हा हा करत आबै है देह लोक। पे आबै छी चढ़ै लए तऽ ओना भए गेल। बरद बड बढ़िया छै, लाभे केलकै है बड़का। कहलकै तऽ ठीके, लेकिन ओहो जुतगर हेतौ तहन 4 जोड़ ओ बेच ले जेबही ने माने पर तो हमरा 4 जोड़ बेच देलियै गो। हमरा कोनो फायदा होइ छै ओहि सबसँ? नहि, तू तऽ खाली किने बेचा दै छी तोरा, वएह लेकिन लोग खाय पियै लए हम दए देबै। लोग कहै छै ने खाय पियै लए तोरा, तऽ लेकिन ओहि खातिर हम परेशान भेलहुँ। इएह बड़द छी। बढ़िया की बरद छै, एकटा उजर छै एकटा लाल छै। बरद तऽ कमाल छै, बरद इएह छियै। बोहै तऽ छै नीके गो। हँ तऽ बड़ी नीक, हम तोरा फंसेबो कोनो ठिना। नहि, इएह किना दे हमरा, बुझली ने? हँ से बड़ी पूछी ने, जुतगर हम बरद तऽ बजैए ने न सकै छी। आ बेसी एक बेर लथड़ा मथड़ा मार खा, ओ चीज एको हमरा रत्ती नहि। नहि बुझी ओ चीज तऽ हमरा ई देखै नहि छी नहि, छौड़ा बढ़िआँ बोहै जोतै छै। छै राम खेलना। तऽ पूछी ने केना की कते में देतो की करतो। ये ना देते देते नहि तऽ हमरा दोसर एकटा छै भजियाल, लेकिन ओ जे कनि बेसी बूढ़। ए रे हे, ए रे बरद कहै चली बेचबे। आँय? कोते बूटी भए गेलै खेत। हमरा कहै छी? ठाड़ा करू ना, ठाड़ा करू ना। नहि, हम अखनी हमरा बड काम छै, अखनी हम तोरा कोनो बात के जवाब नहि कहै देबो। छियै बात बुझै है तऽ कहली बेचबै बेचबे ही रे। अरे ए एबरिए दाबि लेलियै ई खेत। है केहन आदमी छै। हम ई नहि कहै छियौ। ठड़ा करू ने यौ भाईजी, ठड़ा करू। खड़ा ने। कर, हाँ। ठड़ा करू ने। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ठड़ा करू ने, ठड़ा एबरी करू। जब ससुरो सम्हारि देलकै कनिए पैसा तब लेलियै। खड़ा नहि ठड़ा कर। करू ने। खड़ा कर। आ बात बात साफ बहिर छै। नहि बहिर छै। अरे हाँ, हाँ। एते हल्ला करै छै ई सब। कहलियै बरद बेचता कनिया, वएह पूछे लेलियै, बुढ़वा कहलकै जे बेचे वाला। ए नहि छै अखनी पूरल, ई 6 छै आ ई 4 छै। है ए पूरा घुरे रहने के बात कहै नहि करियौ। छियौ 6 या 4 साला न तन तू कपार के गुद्दी खा गेलही हमर। सुनै छै, ऊँचे सुनै छै। कथी भेलै से हमरा कहतौ तोरा ने। दुनिया में हम नहीं छल देखल देखरा। अरे बाउ की दाम कहै छी बरद मोल लेतै। मरबू धे के कहै छै हमरा से बात करे ले, से सुनबे न करे है बुढ़वा। पाला काटि काटि के लेलियै, पाला काटि काटि के अपना दुआर पर रखने छी। हम से नहीं कहै छियौ, आ, कनि बेचबै बुढ़वा। से कहै छियौ। अपन काम करते हेबे न करे। ओते कथी लए ठोंठ फाड़ै छी? केना हम बहिर छियै से? है देखै सुनै नहि कहै छै छियै? बहिरे छियै। नहि, अहाँ सुनै छियै, काम करू। कंठ में से बोली बाहर करैत रहै छै, कंठ में ए से। रौ एना सुन, कहने चली न जब बेचबै बरद। सुध भरने में रहै एबरी लेलियै। आब की करबै हम? सुध भरना में एबरी छोड़ा लेलियै। होइ छै। उ नहि कहलियै ने बरद बेचबै बरद। ए ओना कथी लए देह में लटकै छी भरि घर भए कऽ? देह हाथ तोड़ै के विचार केने छी, गर्दन तोड़ी के बेचै छौ बरद? कथी लए कान के जाली गोल भाङि दे? के बेचतै बरद? तें बेचबी तऽ जो ने तोपा हटिया लए ने जो बेचिहे। एते ई लेतो पैसा दए कऽ हम, लेतो। हम, हमरा ओते पैसा कौड़ी नहि छै, लहना लगेने फुरै छी, बुझली? हम की अपने करबै गरीब आब? आदमी छी। ओहि रो कहीं कर। कनिया हे न सुन, बर देबो नहि, हमरा काम करऽ दे, तोहर बुझली? भाषा कर काम कर। भाषा बुझै है तऽ आब। कथी कहै छै? ई कहलकै बरद हम बेच लेबै गौ, नहि राखबै, कनिये खेत यऽ। हाँ। तऽ कहलियै बरद तोरा दोसर की नहि देबौ। बरद तरद नहि बेचबै। केहन नीक हमर बरद छै जे खेत में काम करे है। तू अपना आँय, भाषा में हमर एहिबेर घर कहऽ ने। वाला कनि ऊँचा सुनै है, ओकर मौका के फायदा ई सब उठावे है। देखऽ की बजै छै। ए तऽ आब की करबै हम लए कऽ? लए लेलियै तब आब कहै छी लए ले, आब कथी करबै लए कऽ? कतऽ ले आनली कोन कपड़? ओ दुइटा दोसर छेबे कीन लेबै, केल छै, हमरा कथी करबै हम? 5000 फैक्ट्री फाजिल खोलबै। हमर बेटा नहि बेचतै बरद। हाँ। हम भर खर बरद लेबे केलियै यऽ। हमरा कहने छलै जे हम ओकरा कोनो बेचबै। की हेतै? हाँ। हम नहि बेचबै बरद। के कहलको लै लए बरद? ए बरद कथी लए कहलियै जे बुढ़वा के बरद कीन दै लए? हे रौ बा, हमरा से बात कह करऽ नहि दै रहै ना। ओहि टाइम में, हमरा नहि रहै ने, एकेटा रहै ने, तऽ हम लए लेलियै, आब नहि लेबै हम। हम ई कहै छियौ, तू कहने रही ने बेचबै। हे तऽ 2टा 3टा तहूँ रोपि दिहे अल्हू के दांग, हम शुरुए में आबि अल्हू रोपबै, बुझली? तहिने ई बोल। ओहो बात तोरा ओते जोर से कहै लए। 5टा दांग रोपि दिहे तहूँ। कान में कही ने कहू, कान में, कान में। नहि बुझली? कही ने हम कोना बहिरे छियै तोरा जकाँ। एबरी दा लेबे केलियै, नहि बेचबै ई खेत। ठोंठ मुकि दे। 5टा दांग तहूँ बलू रोपि दिहे। हमर ठोंठ कथी ने लाभ ली, कथी ले ना नहि लेबै तऽ नहि लेबै। एना एना कथी ले करै छी? 10 ठिना चल छौ कतौ भाँजल और। कहने रही ने बरद बेचबै। अरे बाप रे बाप, फोड़ि देलकै कान के जाली, फोड़ि देलकै। फुटले तऽ छै। ओते जोर से कथी ले बजै छी से? बहिर छै कोनो नहि सुनै छियै? नहि गौ बाप। ओते जोर से कथी ले बजै छी? कहलियौ तऽ नहि बेचबै खेत, तऽ कथी के माथा पैची छी? यो खेत नहि। तोरा सबके जे भी बूटी ओले ले छोड़ि देला छै, नाट जामै छै। कनिया हे ई पकड़ा था, ई पकड़ा ने। बरद बेचै दए कहै छी। पकड़े ला। तऽ तोरा तखनी से नहि कहै लए, की सब की सब की सब दिमाग खराब कए कऽ राखि दै छै। बरद नहि बेचबै, बुझली? उल्टा भए गेल हो, की कर कहै में कनि गड़बड़ तोरा भए गेलो। तू तखनी से बजै छी धए कऽ अंधुर की सब की सब की सब। अरे तऽ हम भरि दे तोरा खाती। खानदानिया आबै छौ बहिर। हाँ? बापो रहो बहिर। पियोज भी अखनिए खसेबै? की गप केना कर? पहिले अल्हू उखाड़बै तब पियोज, की पहिले पियोजे? अब मारि के खसा दिए छै खेत। तखनी से कम करे। दादो रहो बहिर। एहि पर से धनिया बुनबै। सब बुनतै ये बेरिये। कहै एही छै खेतमे। हमे कैले से टाइम ओकर ढंग निभे हर फार जोतै छै बरदा कह नहि ककरो ताबे बुढ़वा ओहिना हमरा लागल हमर घर वाला नहीं बेचतै बरद जकरा बेचै के है लै के से हमरा से बात कर नहीं छौ ने खेत पथार तऽ हमे कते के जिम्मा लिअ सकबो हमरा अपने से नहि उगार छै एहिमे ककरा के मुल्कक लोग कहना छै हमरा ई रोपऽ दिया ऊ रोपऽ दिया केकरा रोपऽ देबै तोरा के सब कोई एके पढ़ना पढ़ना छी है कनिया तहन हम नहीं बेचबै बरद हम तऽ भरखर बरद लेबे केलियै कथी तीनू बरद के कथी हम करबै नहीं बेचबै बरद कए बेर हम कहबै जो ने नहि छै हमरा ओते फुर्सत नहि छै हे रहो जा जा जो हमरा खेत कहने रही ने बरद बेचबै अरे बाप रे बाप इएह बात कहलियौ तऽ ई बरद नहि बेचबै तऽ कथी बेचबही तेरी का जब बरद लै के छै तऽ केना छमर छमर बुढ़बा केना केना बजै छौ बरद नहि बेचबै बोलू 3 कट्ठा खेत हमरा बेचऽ पड़तै ओहि कथा बेच लेबै ई एहन बरद नहि आयल रहै दुआरि पर हँ नहि बेचतो तऽ कथी लए लाबली हमरा अरे कहने छलै रामचंद्र ने तऽ जाइत न कैला बोलो से बोलो। परेशान में जो ने जो ने तऽ एकर खानदानी आबै छै ऊँच बहिर सुनै के सब आ खानदानी आबै छै एकर बहुओ माइयो देखै छै केना उनटे पुनटे हम तऽ तखन कहलियै जे हम कि बरद बरद नहि नीक से बेचबै। जोतै ई मे सब पड़ि बेकार गेल मतलब जे घर तोहर दलाल लए पर नहि काम लेती करबा ने। छी ले सब। लेतिए तऽ एकरा बात कहै छै कुछो के जे धनिया बुनबै तऽ अलहू बुनबै जा मुँह से ए, कहै छै जे कनिया। नहि बेचबै। हाँ कहलियै नीके पैसा दिया पैसा देबह। जे लेबऽ से देबऽ बाबूजी हम नहीं बरद बेचबै अपने हम बहुते महगा में किनलियै बरद बिढ़नी जकाँ बरद उड़ै छै तऽ बेचतौ तब ने 2 पैसा लगाइए के देबै तोरो ओ खाइ सुनबे पियै नहि करै छै साफ की काम कहबै नहीं बरदाबै तऽ हमरो के कर देत जीवो बेचबह करै तऽ? छै ई सब खेत सँ। नहि छियै तऽ बेचबह दलाल नहीं सब। बेचबै छोड़ि दही जे छियै दलाल सब। दोसर के चल चारिये दाँत आ छये दाँत छै अलुआ 4 दाँत आ 6 दाँत लै लए गेलै ई तऽ 5 साल हम जोतबै अबरी दे बेज्जत कए कऽ छोड़ि दै छै कोनो ठीना जो उठना नहि जे तो उठना कथी ले लाबै छै हमरा हम एहन किया एहन नहि बरद नहि गेलियै? छै दोसर ठीना आया ना, हे। पैसे फेकबै तऽ बरद कोन कोनो कमी छै? कमी नहि कोनो कमी नहि तोरा सबके काम छोड़ देने छै ओहि सबके मुँह निहारै पैसे छी। फेकबै तऽ बरद कोन कमी छै? बोला न तऽ सबके बोला ले खेत में काम बरदाबै ल आ उनटे हमरा कहे चरबा कहीं का नहि बुझै छै कनिया ओ सब दलाल छियै नहि बेचबही ओहिना रोज के खा जेतै बहिरा के बहिरा नहि बुझै ने सुझै छै आदमी के कहि दे हे तऽ ने आबै हे कहलकै तऽ ले चल चल काम कर काम कहूँ कर कोनो मरद छी मरद नहि छै तऽ कथी मौगी छियै जकरा ले ने तकरा ले ले आनै छी आ हे बोलो से बोलो रामचंद्र। कना बहिरा ओतबे तोरा फुरैत रहै छौ कहने छलै बेचबै तहु हमरे कहने पर छलै। अथी। और एकटा छै चल ने देखा दै ठीक छै एकटा कि दूटा तीनटा ले लेकिन एहन एक बैगे बहिर आदमी ले नहि लए जाउ आदमी ने बड़ी सुंदर हीरा छै ओकर खानदानिये बहिर आबै अब छै करबही तऽ करबही की चल तऽ चल बैठ चल साइकिल पर बैठ। दोसरे पर चल देखा दै छौ ओहो वही साइकिल पर बैठ ना लड़ा सकबी लगे तू मत नहि बैठ ना। लड़ै वाला बात तऽ हम एको डेग ने हम छोड़बू चल साइकिल नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखे ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।